घरमे तब एकदमसँ आबै छै आइयो एतै। घरमे हमरा बड्ड टेंशन। आब कतऽसँ देतै 18। बाप रे बाप, मैं गे अल्हार उधर के ना दे देखलियो रात बिना गए बाबू साहब अबे जनी। अरे सुन रे। कतऽ ई चलि सेवा के रे लोगा। वागा वाला बैठे टा कहै छौ, घर ठगुनिया दै छै हनुमान जकाँ वागा वाला। ए रुदल पाठ खेले जिला ना का। बैठ न कहै छौ। की भेलै? ककर छौ 18,000? ए हम केन गेलियै, हम ही छी मालिक घर के। तऽ हमरा तऽ नहि छै ता। ये माय, लोकके नहि छै, किस्ता वाला के छै। किस्ता वाला का? हँ। ओ 18,000 छै ने, आइ किस्तो वाला एतै। ये दियौ ने पैसा। आइए छै। हँ, आइ छियै किस्ता। हम सुनै छलियै, आब केहन गेलियै किस्ता वाला के रहै कि ककर रहै। केहन नाइ देख के एलियै, मोन खुशी छलैया। आ ई कोन किस्ता फिस्ता? आइ नहि देबै तऽ नहि हेतै। केना के हैत? आइए दिअ पड़त। तऽ लोकके जे लेना छी तऽ तीरबी ने देबी ने लोकके। तऽ दही ने। हम कतऽसँ देबै? अल्हा रुदल नाच देखै लए जाइ छै, टेंशने ने छौ कोनो चीजके। 4-5 टा किस्ता नहि देने छियै? हँ, कतऽ देने छियै? आइ नहि देबै तऽ भए गेल। कते जरिमाना देत आ नहि देत आ मानबो नहि करत। किस्ता किस्ता वाला मानै छै? आइ हमरा भोरसँ वएह टेंशन छै। सुनलियै जखनी से 18,000 18, आब ककर? आब कहै छै किस्ता वाला। गे एना कर बिली, तहूँ जे छै बात बोल दिसन चलि जो, हमहूँ चलि जाइ छियै घूरै लए। अखनी आई अहाँ जे खाना पीना खा कऽ घरमे सुति रहू, केबाड़ लगा कऽ केबाड़ खोलबे नहि करब। तऽ ये ओना हेतै? दिअ पड़त ने किस्ता, जकर लेने छै तकर दिअ पड़त ने। हे तऽ छै जे नहि दै छै, छबे नहि गेलै, कोनो उपाये नहि। तऽ लेलही कथी लए? नहि छलौ उपाय तऽ जब बुझै छियै घरमे नहि छै हमरा उपाय, तऽ ओतेक कारबार करै छी कथी लए? किस्ता के आधार करी सुपौल वाली छियै? हँ, छियै ने तऽ। किस्ता एना करू, सुपौल वाली का पटिया लिअ। हमरा बुते उ हेतै? पैसे दिअ पड़त। किस्ता अपना वाला बापो मानत। का नहि मानतै किस्ता वाला। आ उ सुपौल वाली के की सुनतै? सिपौल वाली आ खिपौल वाली नहि मानतै किस्ता, बापो के नहि चिन्है छी। अगल बगल में मांगि नहि लायल भेलौ ककरोसँ? कोइ नहि देलकै, की करबै हम? ओहू सबके हेतै किस्ता। सबके किस्ता अपने छै। हमरा कपार माय गे, एना कर, अहाँ जे छै घर लगा कऽ सुति रहू, बुझलियै? किस्ता घर लगा कऽ सुति रहबी तऽ किस्ता वाला मानि जेता? अरे थाबा कनिए के लागलै जे आइ के लागी मानि जेतै तऽ फेर दोसर किस्ता में ने देखल ओकरा जेतै। डेट छै आइ किस्ता के। क्या क्या किस्ता मार नहि लगबै देने छी? छियै? 5 तू सुति गो रही। आइ 6 गो किस्ता छियै, कते मानब? छलै एकरा रातिसँ ध्यान एको रति अल्हार ई तऽ उदल जाइए नाच देखै लए। ध्यान छलै। आ भोरे जे एतै 10-11 बजे, ओकरा की देबै? चल एनिया एनिया, हे तू नहीं आ, तू केवाड़ लगा के सुति रह ना। कबार लगा कऽ सुति रहबी तऽ मानि देबऽ। मान के चल ना। या। यौ प्रमुख जी, छियै कि नहि यौ घरमे? हाँ सर जी, नमस्कार। नमस्कार। कहलहुँ भाभी जी, हाँ। रामलाल भाईजी के जे परिवार जे छै, हाँ, 5 किस्ता से किस्ता जे नहि देलकै, हाँ, हम ऑफिस जाइ छियै तऽ हमरा सर रहऽ नहि दै छै ऑफिसमे, तते रमा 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 करैत रहै छै ने ओ, हाँ, तऽ बात नहि करू। अहाँ कहू, अहाँ प्रमुख छी, अहाँ एको बेर ओकरा जे जा कऽ कहबै जे अहाँ सरके किस्ता किया नहि दै छियै, किस्ता लए लै छियै, सुति रहै छियै कानमे तेल लए कऽ। सर जी की कहू, सब जना तऽ देलक किस्ता, मगर ओ रामलाल भैया के कनिया नहि छै, उ जे यऽ ने ओ किस्ते देल नहि मानैया। बेचारा जाइ छै खोजै लए तऽ भेटबे नहि करै छै। आब अहाँ ने सही टाइम पर चलि आयल छै सर जी, चलू ने दुनू जना बात करल जाय एक बेर। सुनै छी कि घरेमे छै, चलू तऽ एक बेर। नहि देखियौ, अहूँ बाजबै तब हेतै। प्रमुख छी अहाँ, अहाँ साइन केलियै तब ने हम ओकरा पैसा देलियै। अहाँ नहि साइन करतियै तऽ हम ओकरा पैसा की दए करबै दैतियै? सर जी, जाइ छै खोजै लए नहि भेटैया, चलू ने अहाँ। चलू तऽ सब चीज ओतऽ राखि दै छियै हम। हँ, राखू, एते राखू, कोइ नहि कथू। लए जेतै बच्चा। ओकरा हम देखा दै छी। कए घर छियै? हँ, यहाँ घर छै, चलू ने। गेट तऽ खुलले छै। कतऽ गेलियै यौ? कतऽ चलि गेलै? कहाँ कतऽ? बोलाउ, हम बोलेबै तऽ कहतै सर चलि आयल। हँ, अहाँ चुपे रहू, हम बोलबै। कतऽ गेलियै यौ दीदी? छै। देखियौ, ई गेट लगेलकै घर। बाप रे! हला दियौ तऽ देखियौ। यौ, कतऽ गेलियै? कहियासँ आबै छियै, घुरि के चलि जाइ छियै। सर आयल छै, बाहर निकलू, बाहर निकलू। ओ शहर बाहरमे छै, हमरा घर पर बैठल छै। सुनू ने, हम कहै छी, कनि बात बुझै छी तब। अच्छा, रुकू रुकू। सुनू ने सर जी ने बाहरेमे छै, अहाँ बाहर निकलू ने, अहाँसँ कुछ बात करैके छै। यौ दीदी, ई कहलकै ने करै लए मानै छै। नहि बजैया? नहि बजैया। हेलो मैडम जी। हँ सर, नमस्ते। पैसा दए दिअ, हमही अहाँके नमस्ते करै छी, बुझलियै? ई नमस्ते आ हँसते हमरा आब मुँहसँ चलि गेलै। ऑफिस जाइ छियै तऽ सब नहि जियऽ दै छै। सबसँ अखनी नीचामे हमरे चलै छै। कहै छै अहाँ जतऽ जतऽ लगानी लगबै छियै, ततऽ ततऽ पैसा लसकि जाइए। आदमीके अहाँ देख कऽ नहि दै छियै। आब लै छियै तऽ दैके भी तऽ चाही ने। हैं, हमरा ओ परेशान करि देने छै सर जी। हे, देबै ने लै यै। घड़ीमे केना मीठ लागैया आ दै घड़ी मीठ नहि लागैया? देबै नहि यै। आइ 5 किस्तासँ अहाँ पैसा देने छियै। आइ काल्हि आइ काल्हि करै छियै। कहै छियै सर चलू, हम अहाँके ऑफिसेमे आबि कऽ पैसा दै छी, हम अपन पति देवके पठा दै छी। नहि बड़ अहाँ रहै बहाना छियै जानै घरमे, छी नहि अहाँ अहाँके सब। पति देव रहैया। सर, की करब, मुर्गा फार्म खोलने रहियै आ की भेलै नहि भेलै, कोन बेमारी लगलै आ नहि लगलै, सब मुर्गा मरि गेलै सब। मरि गेल कि जी गेल कि की भेल, ओ हमरा नहि व्यथा सुनब। हम ओ सब नहि ओ बुझब। अहाँके जिम्मा हमरा नहि पैसा भेलै। लाउ, हम ओते चीज नहि बुझै छियै। हे सर, ओना नहि करू। 2 कट्ठा खेत छै, लगबै छी सुदि भरना, दऽ देब अहाँके पैसा। 2 कट्ठा खेतसँ सुदि भरना लगा कऽ हमर पैसा ऊपर भए जेतै? आँय? अखनी 2 तऽ कट्ठा नहि छै, खेत की करबै? लगबू या बेचू या की करू, हमरा ओहिसँ ओ अहाँके मतलब नहि छै। समस्या यऽ ने, ओ लेकिन तऽ हम हमरा तऽ आइ समस्या आइ नहि छै, पैसा बोलू लए कऽ जायब। हमरा अहाँ बहाना नहि सुनाउ की हम जे कहै छी। अखनी तक आदरके भाषामे बोलै छी। जाहि हाथ अहाँ लिख कऽ पैसा देलहुँ गिन कऽ, ओहि हाथ हमरा ओ सुनलो होइ छै। एकटा बात दिमागमे ई घुसा लिअ। दऽ देबै ने सर, पैसा एतै तऽ दऽ देबै। दऽ देबै, दऽ देबै, दए दै छियै। ई बात तऽ सुनैत सुनैत हम पगला गेलियै 5 महीनासँ। कते सुनी अहाँके बात, कते अहाँके भावनाके बुझी, कते अहाँके मजबूरी बुझी। अहाँके मजबूरी बुझनेसँ हमर घर परिवार नहि चलतै। हमरो छोट छोट धिया पुता छै ने, हमरो घरमे माय बाबू छै ने, ओकरा नहि पालियै की करियै? हम जागीर छोड़ि दियै अहाँ खातिर? अगर हम नहि पैसा बुझेबै तऽ हमरा जागीर से निकालतै कि नहि निकालतै? हे सर, एना नहि रिसाउ। एना रिसाउ तिसाउ नहि हेतै। सुनू प्रमुख जी, हम अहाँसँ कहै छी, एकरा घरमे जते सर सामान छै सब निकालि कऽ दिअ हमरा। 5 टका के कोनो चीज छै, हम सब जोड़ि जोड़ि कऽ सब पैसा उसलबै। लिअ। ई आदमी ओना नहि अहाँ देतै पैसा पैसा। देल तऽ सकबै नहि तऽ हम सामान निकालै लए बहारा करै छी। हे, ओना नहि करू, रुकू ने। ओ बात भेलै? कथी रुकू? रुकते रुकते 5 महीना से गेलै, 5 टा किस्ता नहि बुझाबै सकलै। सब जना आखिर गरीब अमीरी गरीब ई सब छै ने। किस्ता दैत खुआ मीठ लागैया, पैसा गनैत खुआ? यै, हेतियै तऽ दए देतियै ने। नहि छै तब देतियै ने तऽ दै दए नहि छै। देतियै। हे, ओ देखै तऽ छियै ओ पंखा? पुछतै। नहि, पंखा लए कऽ पुछतै। आबू तऽ प्रमुख जी। सब गर्मीमे चीज नहि एकेटा गर्मी पंखा आ छै। तरमी हम नहि बुझै छियै कुछो। एकरा बड़ गर्मी लागै छै। एना लोकके जे नौकरी जाइ छै से सुरता यऽ अहाँके? नहि यऽ? बुझै छै किस्ता वाला अहाँ एतै तऽ सामान सब सब छै निकालि कऽ एहिठाम राखू, जते अगर से सब समान। ओकर किचन रूम कोन छियै? हौ, रूम छियै, चलू सब ने। चीज निकालबै आइ अपन। ई राइस कुकर भी एकर भाड़ा। हे यौ सर, सामान सब नहि निकालू, दए देबै पैसा। अरे राखू नहि यै। कुछो सर नहीं राखब। नहि राखू, सामान सब नहि निकालू। ऐ, पैसा रहतै तऽ दए नहीं, नहीं, हटो, हटो। ये ये नौकर आर रख लिए या। अरे नौकर की राखबै, सब सामान लए जाइ छै किस्ता वाला। अरे खाना बने सर, नमस्कार। नमस्कार। ए नमस्कार। कोन हाथी छियै? पैसा लै टाइम में कनिया के गाड़ी करके आबै छियै, दस्तखत करा दै छियै, पैसा लए लै छियै, चलि जाइ छियै। अरे तऽ कुकर आर अहाँके घर में नहीं लए जाइ छै? किस्ता लगै छै, मीठ लागै छै। पैसा नहि दै छलियै बेटा के, पैसा की कहै छलियै? नहि, दियौ ने पैसा सर, नहि, हमरा आरके पैसा बेमानी करै नहि। लोक छियै। हैं? बाबा, कतऽ लए जाइ छियै? ऑफिस लए जाइ छियै। ऑफिस? हँ। कथी लए? ला? कथी ला? पैसा ला। कोन पैसा? कोन पैसा? किस्ता जे लेलियै से पैसा। ए, कोन पैसा? किस्ता जे लेलियै हन गलगैर से अहाँ बजै छियै? हे मौगीदार आ गेल। एते एते मुर्गी आ मुर्गा लाबलकै, एकोटा हमरा बेटा के बचलै। हमहूँ सब मुर्गा मरि लेने गेलै। छी। हैं? ओ मुर्गा बैठिए तऽ बेचना रहै छै तऽ भए जखन तऽ घरमे ओकर रहै छै नहि लेने छी। एकोटा घरके भाड़ा नहि देने छै भाड़ादार के। हे! लेबै कथी सामान? कनिया कनिया मुर्गा भेलै 2 दिन, कहलकै कुकरुम कुआ टनक टनक के मरि गेलै यार। तब मरि गेलै? पैसा देने रहू कि मुर्गा के दाना देने रहू, ओकरा खियलियै, ओ मरि गेलै? हैं? तऽ अहाँके समस्या भेल ने। पैसा देलू अहाँके कि मुर्गे फार्म समस्या खोललहुँ? भेल और ने। बहुत रहै ने। देखी पंखो आर खोलि लागै कऽ छै। नीकसँ चलायले नहि छै मुर्गा फार्म आ ई लोक सब के से सुनबै डलिया छै। जाइ छै। तू मुँह देखा दे सनी, मुँह दूसी। हम मुँह देखबै, हम की करबै? हम तऽ कहिते मुँह छी नहि सब देखै लए, हम लए जेबै सबटा उठा कऽ। ना बाबा, तोहर ठीक छै, किस्ता वाला पैसा छै तऽ आगा पैसा देबे करबै। दादा। एहि भाड़ा कूड़ा जे लए छै कथी पर दुइयो लए रुपया कऽ खेबै? हेतै, हेतै ने, बेच कऽ तऽ चुकेबै ने पैसा। ए, सुपौल वाली आ अथी के जितना भी बहरिया जे के दिन से किस्ता नहीं देलकै, ओकर सामान आरू निकालै छै। ओकरो निकालबै। ओकरो जाइ छै मुँह निकालबै। दुबरा बहरिया सबके भोजे सर यो। हँ। ए, हम मुँह दुबर छियै? एते तेज आदमी छियै, अहाँ छेबे कयल हमर छी। उ नहि बुझै छै हँ, कहियो अथी निकालि लेलियै। पाँचे किस्ता नहि देलियै, खेत हम सुद भरना लगबै छी, सब पैसा अहाँके दए देब। कहिया लगबै? 5 महीना से तऽ लगबै छियै अहाँ। 5 महीना। लेबो कते कोइ तब ने। तू अहाँके समस्या छै कि हमर? हम अपन घर से एकरा पैसा आनि कऽ नहि ने देने छियै तब ने। जी हमरा एक साल नहियो ब्याज देते तऽ हेतै? ए, सुना बाबा, खाली पेट मारै। तोहर पैसा दाना देबे करबह, एते बेजत नहि करह, नहि घिनाबह, बुझलह ने? आ ई देखियौ ने, संग दै लए जे चलि सबटा जनता सबके चूसि चूसि कऽ गरीब बना देलियै अहाँके, से लोक नहि बुझै छै। चुप ला। ओते जनता के गरीब बना देलियै। जनता के की करै छै? ऑफिस वाला पकड़ि पकड़ि आनै छै, हेले पैसा ले, हेले काम हे कर। देखे मारै अरे! अबै छै बेसी ने। हीरोपनी नहि देखो हमरा से कहि देलियौ। अहूँ हमरा बेसी हीरोपनी नहि देखाउ तऽ अखनी से हम सलाह मुँहसँ बात करै छी। गरीब आदमी सबके ठोकि ठोकि कऽ अहाँ चूसि चूसि कऽ खाइ छियै अहाँके, से लोक नहि बुझै छै। सबटा नेता सब सब अपन पैसा जनता से चूसि चूसि कऽ मातबर भऽ गेलै। सबटा नेता सब ई बेल छियै, से लोक नहि बुझै सर छै। यौ, दियौ ने हमरा, हमरा घर बनाबे के छै तऽ हमरा घर में दालि चाउर घटि गेल छै तऽ हमरा खेती बाड़ी ओने तऽ पड़ल छै। किस्ता खुलल छै तऽ लोक नहि लेतै? हे प्रभु जी, चलू ने, हमरा दिया रे। लोग नहि लेतै, ओ फ्री के खैरात छै, बाँटै छै हे, ओहिमे। हमे बाजू। ई लए जेबही तऽ सहि जेतौ। आ बेचबै। बेचबे। कबाड़ी मे। कबाड़ी मे दै छै नजे चीज सब छै। अहाँ कहै छै, हे सुनू ने, कहै छी 10 दिन के पकड़ू ने, बाद उठू। हे हे। चल। हे। ए, हे, कथी 10 दिन के बाद? 10 दिन के बाद दे दे आ भरि मांग के दिया फेर। छियै बाबा, दए देबह। बात करै छियै अहाँ। पैसे जोगाड़ एकर बियाह मे पुता छियै। इंसान नाम के चीज नहीं है। नहि छै इंसान। पैसे शैतान के चीज नहीं छै। हँ। हाँ हाँ करै छियै अहाँ। अहाँके चिन्ह के की करब? हमर घर परिवार चलते अहाँ चिन्ह कऽ? देखियौ तऽ फोन आबै छै ऑफिस से। तऽ जो ने दोसर से ताबे लिअ, फोन आबै छै, हमहूँ उपाय करै छी। खुला में गप करै छी। हेलो, नहि दै छै सर पैसा, आबै छै भाड़ा। आ हमरा लग गप करै छी। की करबै, कहै छै सब। देखी, आइ सब फरो घर मे हे पकड़ा गेलै। भगवान। मारिए देख, ने, हे, अथी ले छै। छै। लए कऽ कतऽ जाइ छी? पैसा कतऽ लए कोनो गेलै? नहि लेतै से। 10 दिन में अहाँके सब टका ऑफिस में जाय, आब हम नहि रहबै आबै किस्ता तिस्ता में। 10 दिना ढोकि कऽ राखब ऑफिस मे। चलू, ओहिठिना काम करबै। ए, 2 दिना ढोक कर रखै छै, हमरा नहि छै धिया पुता बाल बच्चा। हमरा नहि छै धिया पुता बाल बच्चा? अहाँ अपन धिया पुता बाल बच्चा लए सोचै छियै, हमरा जे काल्हि जागीर पर से निकालि देतै से सोचै छियै अहाँ? दिमाग यऽ कि नहि यऽ अहाँके संगमे? तऽ हमरे टा पैसा नहि लेबै तही में जागीर में से निकालि दे। अरे तोरी के, ककरो ने ककरो से पैसा लिअ पड़तै ने यौ बेरा बेरी। एके बेर की छियै हम रावण छियै? 10टा मुड़ी आ 10 50टा हाथ। रंगिया के बहुरिया देला पैसा के किस्ता? देलकै पैसा नहि हैं? आ तऽ 5 महीना से 5टा किस्ता नहि देलकै। ई ई ई जे बिसुन मिलै, ई झगड़ा लगै। स्कूटी छै एक नंबर के, हैं? सब दए देना या हैं? नहि देलकै? चलू तऽ पूछा दै छी। मुंह देख के मुंह माया दे दे के गंगिया पर हाँ। गंगिया। ठीक छै। बिस्कुटी छै, इएह साइन केलको तऽ पैसा उठलो। कहलक ले घड़ी में, चलू ने यौ प्रभु। तऽ हमरा कनि सुनू, साइन करि दे। सुनू ने, हम नहि ने कहै छी जे अहाँके किस्ता वाला पैसा दस नहि दिन दे। मे- हमरा ओ बेइज्जती करै छै, कहै छै, हमरा इज्जत नहि छै। पैसा हम सबके छै इज्जत। हमरा ओ सब बात नहि जानै छै, झूठा 10 पैसा दिन लऽ मे नहि देलियै तब? 10 दिन में देबे करबै तऽ नहि देलियै तब? पैसे जोगाड़ मे छै। 10 दिन में अगर नहि देलकै, सुन ले मैया, 10 दिन में नहि देलको तो तोरो के घर में आबै छौ, बुझै छै आइ आबै वाला छै तऽ एक दिना पहिले निकलि जाइ छी कतौ से कतऽ ने कतऽ भागि जाइ छै सुन सब बाबू, फैमिली 10 दिन चलि जाइ कहि छै। देलखन हँ। काम धंधा लोक करे नहि जेबह। आब सुनो, कोइ 10 दिन के डेट देतै पैसा के तऽ 15 दिन में देतै, ओकर बात के विश्वास नहि करब। 15 दिन में तोहर पैसा किस्ता वाला चलि जेतै। ओहि मुँह ढलसी के कहलियै गे किस्ता में नहि रह, किस्ता वाला हरान करै छै। ई कहलकै सस्ता होइ छै, ले आब सस्ता। ऐसा भूखले रहि क्या किया गेलियै? पटसिन जाके किस्ता उठा लै छै। आइ भाड़ा बर्तन घर से अंगना तक आनलू, काल्हि ई सोचि लिअ जे हमरा बाहर तक नहि लए जाय पड़े। अरे जा, खून कए देबै, जा जा। ए, रुकू, अब चुप ठीक से ना। बात करू। ओना ए, बात नहि करू। नरम भए गेलियै तऽ की करबै? अहाँ गरम भए जेबै हमरा ऊपर, देखबै ए, एखनी? सर। अरे की करबै, लोक के भाड़ा बर्तन इज्जत प्रतिष्ठा पड़बै। जाइ छियै फेर मोन निकालै लए। हे हे। अरे नियम निकालियो तऽ, निकालियो तऽ। अहीं के निकालि कऽ चल तू ऑफिस। ए, रुकू ने, ओकरा सर, बीस ए, हे देखी ना, गरीब का अथी नहि छै। गरीब के कथी नहि छै? गरीब के, गरीब पैसा लै बेर में आगू रहै छै। हमनी आर के गरीब के पैसा ले के जमा के के बैंक खोले छै, हमनी आर के गरीबे के धन देबै। तऽ लै छै किया? जबरदस्ती जाइए दै लए लोक? पड़ै छै तऽ लेबै ने। काम पड़ै छै, राखल रहै छै ओहिठिना। आ ओ ओते तऽ बुझाबऽ पड़ै छै ने। हे हमरा तोहर किस्ता बुझा देबो, आब गोर लगत छै बाबू, हम नहि लेबै किस्ता। हे ई मुँह दुस्सी लेलकै, हे ई काली ये घरमे। भाई, काम छै, हमरा घरमे टेंशन। 17 किस्ता देलियै तऽ हमे देलियै ने पैसा रहै तऽ। कहियो काल समय खराब भए जाइ छै सर, बाते नहि बुझै छै यार। पुरुख जी, आइ छोड़ि दै छियै। कामो केने छै, ककरो में नहि देना छै। 15 दिन पैसा छै, 15 दिन तक लगातार तगेदा दैत रहब। आ की कहै छै, सुदि भरना अहीं लए लिअ ने। सुदि भरना कहै छलियै तऽ खेत ताकै छियै, हँ पैसा दए यौ देब। सर, हम तऽ ताकै रहियै। सुनू हमर बात आब। मरियो जेबै तऽ तोरा देबो क्या? तोरा देबो? हमरा दए दियौ, ठीक ना? तऽ हमे कथी करबै, ओकरा पैसा हम चुकेबै ओना से ओना करके। तोरा लूरि छौ चुकबै के, एहि लोक के नहि छै। तोरा देबो ककरो खेत? नहि देबै हम। ई तऽ बड़ा खेत दुश्मनी करने रहै छै। खेत बेच कऽ एकरे नाम पर भए जेतै खेत। खेत नहि, अपना नहि देबै। भैया सर, 10 दिन में अहाँके हम पैसा सारे चुकता कए देब, हम किस्ता में से हटि जेबै। भेल चाहे हमरा जतऽ साइन के दिअ पड़े, खेत बेचऽ पड़े, पथार बेचऽ पड़े, घर बेचऽ पड़े, हम अहाँके किस्ता दए देब आ हँ, हटि जेबै किस्ता में से। जा। मुर्गा पोसै छै आ मुर्गी पोसै लिअ, छै। मगर दोसरो 10 घर दिन जाय मे पड़तै। हमरा पैसा। सर बाजै छै, अहाँ नहि बाजू, बुझलियै? बाजतै इहो छै। ए, दोसर सर बनि सर जाइ छै। ओकरा बजै के अधिकार देने छै, बजते रहले। जा, तोहर पैसे से मतलब ई छै ने। ओहि मुरघुमी अंडी के के नहि चिन्हैये मुगिया के? 15 दिन फेर दिमागमे डालि लिअ, 15 दिन। कए दिन? 15 दिन कहलियौ ने बाबा, पैसे जोगाड़ मे लिअ, छियै। 15 दिन में पैसा पुगि जाय के चाही सही सलामत, समझलियै? घर में टेंशन होइते छै तऽ सब आबि कऽ अपना अपनी गली गली में ट्रैक्टर मकान कर लियो, घर वाला चमचिकनी। हाँ। मौगी। ई जिला के कुटनी छै। कमाए कऽ तऽ बूच भए गेल। भाई मौगी के है, मौगिया के सब ताल माल छियै सर। अपना हाँ। दुआरि पर कहियो आबै छै ने? एहन एहन के खिसिया के सामान निकालै छलै घर से कहियो। ई मौगी सीखे पड़े का रे। रे गरीबे के पैसा जमा करे छी रे, तब गरीबे के सतबै छी। ढै ढै खसतो बैंक आ ढै ढै खसतो कर्मचारी सब, नीक नहीं है तो गरीब सताए तीन गए। छोड़ दियौ। धन धर्म और वंश, आ नहीं विश्वास है तो देख लो रावण कौरव कंस ले। कनि सुनै छौ? चलि चल जेबै, राख ना। पैसा के जोगाड़ करबै, दए देबै, नहि किस्ता तिस्ता लेबै। खाली तोहर काम छी। तऽ कहलक अहीं के किस्ता बेटा लिअ जे हम लगलै। मुर्गा फार्म खोलबै नहि तऽ हम की जोगाड़ करबै? बना रे, फेर देतौ ऑफिस पकड़ना, चलि। चलि गेली। नहि जोगाड़। ऑफिस पकड़ना हमरो कम कम अथी आदमी नहीं चिन्है छै। ओना जे बाजा लगै छै, हर हाकिम एलै, ओकर किस्ता लेने छै, किस्ता मानै छै, अपना बापो के नहि मानै छै। उठे नहीं लेना छी। तऽ सबटा मुर्गा मरि गेलै तऽ कतऽसँ पैसा आनबै हमर जे कहता? आ कहलकौ ने मुर्गाके ठेकेदारी लेने छौ, हमे मरलो आ जीलो। चल रख सामान, घर के रख ई तऽ। अहीं कहलियै मुर्गा फार्म खोलबै खाना तब। बना, खाना बना, जाइ छी हम, जाइ छी। एकरा बात पर नहि रह, नाश भए जेबही। भेल रात के छोड़ि देलक है। गलते भेल जेती। अंगना ढुकि कऽ सामान निकालै छै यार। खाना बना। ऐसा नूने रोटी खा, बज्जर खसा देबै हम एहि किस्ता के। ई मुँह दुस्सी खाली कोनो टा बात कए लै छै, उठा लै छै। तब कहै छै खर्चा मांगे तेर हम पाप छियै। खब की पापो में पाप। आ किस्ता उठबै कोनो जरूरी नहि छै। अहीं कहलियै हम मुर्गा फार्म खोलबै तऽ हमरा कोन काम छलै किस्ताके हम गहना बनेलहुँ किस्ता लए कऽ आ तू तऽ बड़ो माय या कनियो माय छी गई फेर एहन काम नहि करिय से चता दै हेतै नहि। घरमे नूने रोटी खैया भूखले रहिए आइ बेजत तऽ नहि हेतियै नहि ये माय नहि अखन जे लए कऽ जैतियै टोल पर लोक देखतियै की खैतियै अगर घरके भाड़ा नहि देने छै जाहिमे रहै छै आब ओहो मांगतै कहीं ने खाना बनबै ला छोड़ ना आबू गप सप जा खाना बनबा के जा हेतै जाउ अहाँ सब जाइ छै दुनू माय पुता ओहि पैसाके जोगारमे किस्ता वाला के दिअ तऽ पड़तै।